नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तो फटाफट अंदाज में शुरू करे छी संवाद 25। मधुबनी में आतंकवाद के खिलाफ गरजलाइत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, कहलथि आतंकी के मिट्टी में मिलावे के समय आबि गेल अछि, कल्पना सँ पैघ सजा मिलत। भाजपा धर्म सँ जोड़ि कऽ फैला रहल अछि नफरत, प्रशांत किशोर कहलथि मुख्यमंत्री नहि निभेलथि दलित सँ कयल गेल वादा, नफरत तुष्टिकरण के राजनीति समय के लेल नुकसानदायक। पंचायती राज दिवस पर राजद प्रदेश कार्यालय में कार्यकर्ता सम्मेलन में तेजस्वी यादव बिहार सरकार पर केलथि हमला, कहलथि आब समय आबि गेल अछि, जनता बदलाव आनत। पहलगाम में मारल गेल लोक के दिलथि श्रद्धांजलि। 2 बेर शिलान्यास के बाद बिथान हसनपुर रेल सेवा शुरू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिखेलथि हरियरका झंडा, बाढ़ के वक्त आब नाव के नहि करय पड़त सफर। पुष्पम प्रिया चौधरी करय चाहै छथि बिहार विधानसभा में गठबंधन, कहलथि तेजस्वी यादव में अछि दूरदर्शिता। महागठबंधन के बैसार में 1.5 घंटा लेट पहुंचला तेजस्वी यादव, सहनी अल्लाह छलथि मौजूद। वीआईपी कहलक अति पिछड़ा के बेटा बनत डिप्टी सीएम, किनको कोनो दिक्कत नहीं हेबाक चाही। प्रधानमंत्री के मधुबनी दौरा पर स्थानीय नेता में नाराजगी, वार्ड सदस्य के नहीं भेल सम्मान, नहीं परीक्षण, लोहना मीर और एयरपोर्ट पर नहीं भेल घोषणा। बिहार के साथ पूरा मिथिला के मिलल 13,500 करोड़ रुपया से अधिक के विकास कार्य के भेल उद्घाटन और शिलान्यास। बिहार में आब डिप्टी मेयर के सेहो भेटत सरकारी गाड़ी, दफ्तर समेत मेयर जेहन सुविधा। महागठबंधन के बैसार में नई सीट शेयरिंग पर बात बनल, अन्य मुख्यमंत्री चेहरा भेल तय। मुजफ्फरपुर में लोको पायलट के ड्रेस पहिरकर ट्रेन में करै छल चोरी, गिरफ्तार आरोपी के पास मिलल पर्चा, पर्चा में लिखल छल कोन ट्रेन में कहिया चोरी करे के अछि। बेगूसराय में 11 परिवार के घर जरिकर राख, अगलगी में 14 लाख नगद समेत गहना और आभूषण जरिकर भेल राख, बिजली विभाग के प्रति आक्रोश। राष्ट्रकवि रामधारी सिंह दिनकर के पुण्यतिथि पर हुनकर पैतृक गांव सिमरिया में भेल कार्यक्रम, डीएम समेत अन्य लोग केलथि हुनकर याद। 21,000 अभ्यर्थी देता बीपीएससी 17वीं मुख्य परीक्षा 2034 पद पर होयत बहाली, परीक्षा शुरू होय के 1 घंटा पहिने तक मिलत एंट्री। पटना यूनिवर्सिटी में एडमिशन के लेल शुरू भेल अप्लाई, ग्रेजुएशन के 4000 सीट के लेल नहीं होयत प्रवेश परीक्षा, 23 मई अछि लास्ट डेट। खगड़िया जिला के अलौली स्टेशन से चलत ट्रेन, रामविलास पासवान के कतेको वर्षक पुरान सपना साकार होयत। पहलगाम हमला के बाद आतंकी और पाकिस्तानी के thank you कहे वाला कुपात्र युवक नौशाद के दरभंगा से बोकारो पुलिस केलक गिरफ्तार। पूर्णिया में अनियंत्रित भेल एकटा ट्रक, एकटा व्यक्ति के भेल मौत, परिजन सड़क पर लाश राखि कऽ केलक हंगामा, 6 घंटा के बाद जाम से मुक्त भेल रोड। बिहारक पहिल नमो भारत ट्रेन शुरू, रफ्तार 130 किलोमीटर प्रति घंटा, प्रधानमंत्री देखलथि हरी झंडी, 5:30 बजे जयनगर से पटना सबटा ट्रेन में कोच रहत जनरल। पहलगाम हमला के घटना के प्रतिकार में मधुबनी जिलाक बेनीपट्टी में युवा कांग्रेस निकालक कैंडल मार्च। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी तो फेसबुक पेज के फॉलो करू और लाइक करू, और जो यूट्यूब पर देख रहल छी तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू, और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में दी।